कनिया आँय तू नहीं गेलक खोज भरे ला जाय देतै तब ने जेबै माय जाइए नहि देलकै अपने हुरुराइले चलि गेल तो नहीं जाय देलकै तोरा नहि कहलकै तू अतै बैस हम जाइ छी नचिते नचिते उस पार बेटी के चाहिए है अकेले निकालते आ नचते उदारे खुले जते आय अब ता हरामी मोगी के तब हम देखबै छी बाप से नहीं भेंट कर लिया तो हमरा नाम नहीं तो आय अब ता बैसू आय ओकरा राम साफ करू हमरा आइ। कतौ सतबै अहाँके घर वाली तू चिंता नहीं कर न आय अब दा न तब देखबै छी ओकरा आय आब दा उहे रहते कि हम ही रहबै हम कहले दुनू साउस पुतहु जैते खोज खोज के चलि अबिते एकरा दिमाग में कोन कीड़ा घुसि गेल से हमरा नहि मालूम छै आय आब दा मार बढ़नी धऽ कऽ एहनो कतौ भेलैया चंदा जखन पड़ै है तऽ पूरा गाँवमे हमे बिन्नी बिन्नी लागल रहै आब लाइनमे लागल ओते काले घुमि कऽ अयली या मुँह गरहा सब अपना बहु बेटीके पहिले खोछि भरा दही आ हमरा नामे पाछा पाछा जे दैया जे अपना घरमे दुर्गा महारानीके नाम पर हम कतौ खोछि भरि लेब कोनो जरूरी है कहू तऽ ओते काले लाइनमे लागल लागल एहनो कतौ भेलै दुर्गा पूजा के जतेक ही आदमी रहै है सब खाली घुसखोरा घुसखोरिया देखियौ तऽ ये कथी देखिए आय आय कथी देखिए आय घर में तू हाथ में बजर गिरा देब नहा सोना के गेल छलियै मंदिर पर हमरा हाथ में केला बजा के गिरते का कथी भेल तू पुतहु के केना लगली खोज भरे ला गोय दो या गो अपन पहिले काम करते तऽ पुतहुआ के लऽ कऽ जेतै रौद ने जरि गेलियै लाइन में लागल छी आ मुँह गढ़ा सब अपना बहु बेटी के घिच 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 लऽ जाइ अन्ने भेलै हमरा नहि लागलै ने तऽ दुर्गा माता अहाँके ई सजाय देलक चिंता नहि कर ओहि चलते भाई कहिए लिया आ पहिले कहलियै जे खाली रहतै तऽ फोन कऽ देबै कनि हाँ। जेतै कैला रौद में जरतै बेकार में ताहि दुआरे नहि लऽ गेलियै तऽ यहाँ उनटा मारै छी हम बुझाइ छियै ने तोहर कोन रामलीला चलै से अकेले जाइ छी नाच करते करते सही कहै छी बाबू फ्रीडम खोजै है हमरा नहि लऽ जाय हम अहाँके कहि दै छी सब कांड ताहि दुआरे गे चुप ना मार तो नाक पकी ना देख बबी उधर जो तो ठीक ना हेतौ यहाँ शांत रहू जाओ दो तो चौक पर जाकर जाओ पान तान खा के आओ हम नहीं जेबै आब पान तान खाइ ला आब तऽ खोज भरे के ने हाँ। दुनू पुतहु आ साउस मिल के घरे में भर तऽ यही ठमन भरे छै हाँ। रुकू आ पोटरी दऽ दे मंदिर पर धोइ आब तऽ बाहर जेनाइ बंद ले नहीं या कैला नहि कथी भेलै से ओतऽ कथी भेलैया लाइन में एक पहर से लागल छियै हम कहलियै नजदीक में जेबै तऽ पुतहु अहाँके फोन करब दुनू गोरा मंदिर में पैस जाय कह दैया कह दैया ओनी उम्हर सब स्वयं सेवक के कि अपना भौजाई के लऽ कऽ जाइ अपना बहू के लऽ कऽ जाइ मंदिर में घुसिया दै आ हमरा सबके कोनो नहि आबऽ दै चंदा वाला के मुंह पर मारल तऽ फेर हमर नाम ने भगवानो के काम में कहूँ अपन अपन अथी सोर्स होई है बुझलिए सरकारी काम में आ प्राइवेट काम में होई है सोर्स कुछो लगे नहीं है होई हमरा है। गाँव ने सोर्स लगे है हाँ सब है धनकाहा सबके ई अपना है वो अथी अपना भौआ लगा के हाँ। दुर्गा कहने है हमरा सबके दुर्गा नहीं है मुर्गा है जो हाँ। एना कर एक लोटा जल ला यही ठमन भरि ले दुनू सास पुतोह कतऽ आ तऽ आँय, घर से ला ना जल जल पानी हाँ पानी कहली गंगा कोन जल गाँव गंगा के जल छै तऽ गै गंगा में जाय पड़तै ना उठा कने सुरख कर पुतो जलो ने बुझी चुपचाप रह भैया बेसी ना लाठी देखा अबनी ओते गुरका दे अब अखनी हमरा याग लागल है अखनी चुप रह तब पानि ढारि देबौ यगले यगले जा धऽ एलै चंदा आ चंदा देले बाद देखी की करै हो कोनो मोजर नहि हमरा सबके सार सबके आबो दहन तब देखेबै नहि छै इनका यार छोड़े कचरा बात। देखा देते तब भऽ गेली कोनो यारो कुछो नहि मेला ठेला ओहने मेला करैया एहन गाँव के एहन ठाँव के हम की की ने कऽ देबै यहाँ आ बाबू हमरो 1000 रुपया देब हम नाक में के कान में के किनब मेला में से। या एहिठमा दुर्गा जी के नाम पर एतै हम भरि ले कतौ जाय कह मन चंगा तऽ कठौती ने गंगा तऽ कैला गेला पहिले से मंदिर बताई भर जाइ यहाँ चुपे रहू ना देखबै यहाँ कथी तू देखेबी घिरने जाकर नचा कऽ हम मारऽ लागब से कहि दै छी तोहर बाप घिरनिये बना के पठेलको ने हाँ घिरनी बना कऽ ने घिरनी के संग लगा देलकै एतका के पौआ कहीं के फेन मोगिया गाड़ी बढ़ल जाइ छै यहाँ करू एतऽ ना मौगी जल्दी ना। जकाँ लड़ू पुतहुआ संगे बाजू रे केहन छै रे नतगंडा गे my गे केरा तऽ बड़ नीक छै में सब है ने किनलियै या मंडिल पर की कहै छी ओतऽ केना देलक माय ये बा आगे महंग हेतै आय आगे महंग हेतै आइ गे महग 60 रुपैआ दर्जन दैए हे तू अपन वाला चुनरी लेने आब तहूँ भरि लाय एहिठाम एहिमे भरा दू ओहिने केना झप्पा में पुरना है जाना ओहिठाम होता कोठी पर राख यही ठमन भरी यहाँ मोटा लऽ कऽ जा। हाँ। आ वो जे है अध्यक्षवा जे है, हाँ। अध्यक्षवा के कहबै कथी? जे कलकतिया वाली के कैला लाइन से पाछा कऽ देलियै यऽ। जाइ छी कह। हाँ, खोंइछ भरऽ के देवी मैया के खोंइछ लोक सब भरै है आ हमरा बेर में ओना केलक, ओकरा नीक नहि होत। पूजा पहिले हुअत। लियौ। धर ओछा बनाइ छन एहिठाम ओछा ओहिना से धर आ केरा नहि ले लिअ ग। केरा ऐसे नहि भागतै। अच्छा ठीक है, धर। जय हो दुर्गा मैया, करिया सबके भला, जहिना हंसी खुशी जा हमरा गाँव से आ बढ़िया से फेर परुका साल यही है। हैं आ जय हो जगदम्बे माँ, तू सबके सरकार, ये हो जगदम्बे माँ तू सबके सरकार, मेरा पूरा पान पता दा, हम मेरा पूरा न करो, मेरा पूरा न करो सब काज रे, ये हो जगदम्बे माँ तू सबके सरकार, ये हो जगदम्बे के राछी मिला माँ तू सबके सरकार। धौआ कौड़ी तऽ खुला भेबे नहि केलै, 50 गो तो धऽ दह, 40 गो हम धऽ दै छी। हाँ, सबके एके साथी भऽ जाए। हाँ कही आ मैया अयलहुँ तोरे द्वार पूजा नजरिया, मैया अयलहुँ तोरे द्वार पूजा नजरिया, लक धूप दीप या राहुल कलिया लक धूप। कोन ढंग के अपढंग छका मारबौ एखन के लोल हम चहका देबौ। चोर कने का पानि दै छै हमरा। बिसरा गेलै। हाथ के पानि नहि लोक दै। अहाँ ले ली कैला। हम मैया अयलहुँ तोरे द्वार पूजा नजरिया। जय हो मैया, जय जय हो मैया, जय हो। गल कही ना, मांग ना, मांग ना, की मंगबे मांग ना। सीखै छियै ना। हाँ तऽ अखनी खोजि तऽ पसारि देलही। हाँ। आब मांग जे हमरा की देथिन दुर्गा मैया, तकरा बात बन्हिए। हमरा कनि नीक साउस देती, कनि बढ़िया हमर बाबू के पसीन वाला। दुर्गे ढहलोलही, बाबू के पसीन वाला साउस तऽ तोरा कथी केसौर भेटतौ? देखी तो केहन बात बजे हो बाबू। क्या? हम यही ला तो सोचै तऽ एक छियै। नंबर के मुगिया हवा छै। कथी कम है? कथी मुगी हवा कभी है? देखै छियै? हाँ? देखै ई निमन लगैया? पूजा करे बाबू। निमन लगैया हाँ कि नहि कहू ना, निमन लगैया? नहीं। मर्दवा बुझै छी? तऽ कथी? रे पठरू जकाँ छै, अखन तऽ छिट्टा तर में झाँपि देबो, बेसी नहि बाज हमरा तऽ लग। कहिए कली बाप के पठू से बियाह करबै ले, कहती ना हाथी से बियाह करबै ले। बूढ़ो में लड़ैत रहै छी अहाँ सब केना छौड़ा छौड़ी जकाँ। अच्छा ठीक है, गोर लागल, बड़ के मनोरथ सब कर। देखी तऽ केना कलकतिया वाली काकी चलि एलियै घुरि के आ समेती सब तकै। हम भरि लेलियै अगती तऽ कथी भऽ गेलै? बाप रे, एते कोनो पितै लागल। हमर तऽ बच्चा कहने छलै, ओहि दुआरे भरि लेलियै। जाइ छी काकीके कहऽ। सब सखी जुइमा जुइमा आचारी टंगाई छाती, सब सखी जुइमा जुइमा आचारी। ये काकी केना पिता के भागि गेलियै यै? हम आय तऽ भरि लेलियै पिताव अगती नहि तऽ है। भऽ गेलै। हाँ, यहाँ के रौद लगैया, हमरा कथी पानी बरसैया यै? नहि, बच्चा कनी छलै ओहि दुआरे हम चलि तऽ गेलियै। कैला बच्चा करैया? हमर घर में बुढ़वा नहि पिताइया? कथी भेलै से? कथी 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 बात? ये हम अगती भरि लेलियै अथी खोछि ताहि दुआरे पिता के चलि आयल। हमरा सब पाछा छलैया इहे न, एकरा लग गाँव के 4-5 गो देवनवा के पुतहु छलैया, अध्यक्षवा के बेटी छलैया, जते आदमी छलै सब संग सेवक और के अपना अपना के घीचे है आ हम लाइन में ठाढ़ छी गदे आ रौद से तऽ चररा लागि गेल मंडिल ने। हे अखन सब समेती सब एकरा तकैया केना भागि ताक गेलियै। दियौ, हमर बात चलते या चंदा के बात करते तऽ हिसाब ले वाला जबै आ तब हम देखबै छियै जा। ए, तोरा से आगे जे भरि लेलको तऽ कथी भऽ गेलै? तोरा तऽ पछो तऽ भरे के चाही ने। तो बेसी ने बात बेंगवा, तो बेंग रखा छड़ पर जैसे तऽ मुड़ी तर करबा गोड़ के वनी करबो। साहब जो नियत खराब चुप, छौ। तो चुप, तू चुप, तो चुप, चुप। नहीं चुप बे, केना झगड़ा नहीं चुप बे, मार करबे। दू रे। तीन आदमी तो आता गाड़ी हे भैया सने जीती तऽ भौजी कोता हाँ? फारी मर्दवा लग में नहि जीते छै तऽ हमरा लग ढुस लेबा आबै छै तो आला ढुस लै छै, हाँ? जो ना मर्दवा से तऽ पंच पंच माय दिन गे, छो ना गलती अहाँके है उ ओकर बच्चा कोने छलै धिया पुता हाँ। बानी तऽ कथी भऽ गेलै भरि गेल तऽ धिया पुता एकरे ला नहि हम कहै छियै घीच कऽ केना लऽ गेलै लाइन में छलियै तऽ हम भाय कहलियै हमर पुतहुआ जाइत अखनी हम फोन करतियै तब आँय आ अखनी घरमे हम भरै छी कि नहि भरै छी आँय ई अपन खोइछ भरै छी कि मैयाके खोइछ भरै छी तो ओतै जाके भर लीती मंदिर ने अभी तक हाँ जाब नहि जेबै कहि देबै आप जब समाज पठेलक कि ना कहि देबै ओकरा भरि लेलकै कनिया कह दे चागर छै ई नहि हेतै सहल ने ताइ मौगी के की करती से का पता चल हमरो तोरा जाय कोनो के है, हम के केना जेबै चिंता तोरा नहि कोनो कर अभी खोज भर ना ये ने हाँ। अभी एकरा अथी दऽ एबै मंदिर में हाँ। आ साँझ में दुनू के जिहा घुमै ले होतै साँझ ने दुनू कोइ नहि पुतहुआ जतै आ हम अहाँके मरम्मत करब हमरा तू करिए हाँ, मरम्मत नहीं गे कनिया के जाइ छी जा जा तू जा जा बड़े सोझ आदमी तो है चुप वो। चापे जो वही बैठ झगड़ालू नहीं है झगड़ालू नहीं सार बेटी एक नंबर के अब बेटी को सब लेना चढ़वा कहि के तखनी से बर्दाश्त करे जब गुंडी मौगी कहीं के मरबौ यहाँ रखिन त घुरत मैं पूजा बाकी है मैं पूजा बाकी देखै छियै ढुस लड़ाई आबै है मरद है कि मरद के झर है जगदम्बा घर में दियारा ना। बार अइली है जगदम्बा घर में दोसर, दियारा साँझ नहि बार पड़ल है, अइली है है। अहाँके झगड़ा के कारण झमेला करै छी जल्दी कर नहीं होते झगड़ा चल। ना। आ करबनी त पूजा करबनी त पूजा चढ़ाब हम कंगना हे दुर्गा मैया कनी अलू हमर अंगना हे दुर्गा मैया कनी चलू हमर अंगना जय हो मैया जय हो इहे जे शांत मन से रही मंदिर में करती त की होइतौ यहाँ ठेबा बौआ छियै यार यहाँ ठी हाँ काकी या नहीं आता की भेलो? अहाँके कहै छी के काल्हि पूजा के लिए हाँ काल्हि खमा का ई अहाँ पोटरी लऽ जाकऽ मंदिर में धऽ दिअ बुझलियै हाँ। आ ई सरधुआ के एक पोका दारू पिया कहाँ लाउ दारू हम कैला दारू पिया कऽ ला तो आगा कल के छोड़ देले छी नशा ने रहतै ने तब हम एकरा हड्डी कोनो तोड़ि देबै आ बाप बाप डिरियबै हम यखनी पूजा पाठ ने पूजा के लिए हम पूजा में जी हम नहीं जाए जाउ ने या अहाँ कहबै कथी जे खोइछ भर भरि लेलकै घर पर कनिया बहुरिया हमर नाम नहि कहू आ मंदिर ने धो आगे तो हमरा के हमरा जोरे जैते नहि यै हम नहि जाइ छी हमरा लाइन में से घुमा देलक हम केना जाउ के आँय के वो जे धछवा सब है से अपना अपना आदमी के होशियाबै है हमरा हाँ रौद सब बौआ है देखे देखे छै देखे छै पूरा नुआ बत बत के भीज गेलक पसीना से अच्छा तू जो जो आ से ई मर्दाबा बात नहीं बुझैया ये क्या तो चार क्वार्टर के नशा जो चढ़ ले बिना पी ले चुपचाप निकल आए से जे काम करे आए से कर चुपे चापे जो तो घर से जो तोरा घर में नहीं पैसा देबो ई घर में बुरका देबो से कहि दै छियै याक लागल हो हमरा तो निकल त कहले तू पानि ढारे ला हम छप छियै तोरा हम पैसे ने देबो रहिया मरत जरत बहरा भरि दिना नहीं पैसा देबो जो जो कथी हमहू जाइ छियै पुलेला बाजार पर ने दारू पी का हे भगवान कहुना दारू पी का यो राखि देबो।